देलही गाँव समाज में नाका कटा देलही गे बहिन भैया के पगड़ी गिरा देलही गे बहिन भैया के पगड़ी गिरा देलही। शांत भेल ये। आब वही आदमी कथी होइ है लास्ट में से सुनी जे लौल पता भागि जाइ है लास्ट में देखी कथी कहै है। बेटी कहै है कुहरि के जब 2 बरस 1 बरस भऽ जतौ, जब कुकुर के दशा होबऽ लगतौ तब बेटी कहै है बड़का गलती के लियौ माई हम तोरा साथ गे। अपन जिनगी अब नहीं छौ हमरा हाथ गे। हाँ बड़का गलती के लियौ माई हम तोरा साथ गे। अपन जिनगी अब नहीं छौ हमरा हाथ गे। लाठी गोली से हमरा डेराबै छौ, लाठी गोली से हमरा डेराबै छौ गे माई जिनगी नरक बना ले लियौ गे माई जिनगी नरक बना देलकै। ताहि दुआरे एहन एहन गलती यहाँ सब नहीं करै जाओ। आब देखियौ गलती के सीमा होइ है दीदी। पहले जमाना में जे बियाह होय तऽ कहाँ लड़की के देखै आ कहाँ लड़का के देखै। आँय लाठी लऽ कऽ नापि लै बेटी के जे 2 गिरह के है तऽ 3 गिरह के लड़का खोजै आ 3 गिरह के बेटी रहै तऽ 4 गिरह के खोजै आ बियाह हो। आ तहिया के बियाह तेहन पवित्र बंधन रहै छलैया जे घरवाला जवानिया में मरि जाइ छलैया तऽ पूरा जिंदगी में समाती काटि लै छलैया। आ अखनी 10 गो के बियाह करतै, 10 गो के करै है कैला तऽ 10 बाजी देखै है लड़की के चला कऽ बुला कऽ हंसा कऽ बजा कऽ लड़का के गौर के तकल जे कते कमाइ है, केस उड़लै कि नहि उड़लै, पेट निकलल है कि नहि है निकलल। ताहि दुआरे ओहो दुनिया जा रहल है निकलि रहल है बुझलही। देखी अखनी देखी हमरा सबके बियाह दान भेलौ दीदी लाठी लऽ कऽ नापि कऽ। हाँ तहिया हम 2 गिरह के रही आ हमर घरवाला के जब पसीन केलकै हमर बाप से गेलै तऽ लाठी से 3 गिरह रहै तऽ कहलकै 1 गिरह हमरा बेटी से नमहर है। बियाह दान भेल आ देखी हमर नसीब कपार गे ससुरा के दाना खैली पीली एते दिन रसली बसली बढ़ि कऽ 5 हाथ के भऽ गेली आ मोटा कऽ सिलौट भऽ गेल। हेलो हेलो सिलौट भऽ गेल। आ सरधुआ के हमर घरवाला गै दैया गै दैया हे एतेटा से ऊपरी नहि बढ़लै, 3 गिरह के 3 गिरह आ कोबियो भंटा ने लोक कनिका खाद दऽ कऽ पानि दऽ दै है तऽ बढ़ि जाइ है मूड़ी निकलि जाइ। आ हमर घरवाला गै ठोठरी पकड़ि कऽ नहि झुलेलियै, कन्हा पर नहि लदलियै, नहि बढ़लै। जहिया बढ़लियै तऽ ओकरा कहियै कथी या चलू ने बाजार घूमऽ। आ बाजार जे जइयै गै दैया गे कतहु कनिकोटाके आरी पर जे कटाउस रहै छलैया तऽ पट दबर हमरा कोरा ने बैठ जाइ छलै आ कोरे ने से हम टपा दै छलियै। 4 गोरा 5 गोरा देखऽवला सब देखै तऽ हमरा घरवलाके कहै रे हगना रे हगना घरवाली बड़ चिक्कन हो। तऽ हमरा बुढ़बा कहै तऽ हम कहलियै कैला तऽ अहाँ से निमने छी ने। हमरा देह ने जे धिया पुता भेलौ दीदी ओहन समय में हमर घरवाला हमरा कहै कथी गे कलकतिया वाली तोरा जे बेटा होतौ तऽ पूरे गाँव समाज सब बड़े मानदान करतौ। तऽ हम कही ओहिना कहै है। हम कहलियै आँय ये अहाँके नाम है हगना आ हमरा बेटा होतै तऽ पूरे गाँव ओकरा पदना पदना कहतै ये। से जे कहलियौ तऽ हमरा फुचफुचा गेलै, कहै छै कि नहि ध्यानसँ सुन, यदि बेटा भेलौ तऽ हम तोरा लग रहबौ आ बेटी भेलौ तऽ तोरा छोड़ि देबौ। गे दीदी गा, छठि परमेश्वरी के नहि कबुला केली, महारानी जी के नहि खोंइछ भरली, कथी कथी नहि कैली। कहै है जे कर्म हमारा लिखा विधाता, मेटाने वाला कोई नहीं। जे विधाता लिखने रहतौ सेहे होते। शरदुआ के वही साल ने एगो बेटी हमरा भेल। आ बेटी जे भेल से की कहियौ, गोर पकड़ियै, दाढ़ी पकड़ियै, मसरुआ कतऽ बौर गेल, कोनो था पता नहि लगलै। ई एतनी टाके है, कहीं कोनो खदिया तदियामे गिर कऽ झपा गेलै कि की, पते नहि चलै। कहबी टिकली आ सेनुर, 20 बरस भऽ गेलै हमरा घरवलाके बौरला, आ कह बेटी जवान भऽ गेलै, आ बेटीके केना शिक्षा दीक्षा देने छी। आ टिकली सेनुर एहि दुआरे हम कहने छियै जे कतौ रहै, अखन तऽ हमरा पता नहि है मरलै कि जीलै, तऽ कतौ रहै हमर घरवला आबाद रहै। कहै है पियबा भेल मोरा बाबा के उमिरिया, पियबा भेल मोरा बाबा के उमिरिया, के करब करब हम टिकुली से नुरिया, के करब करब हम टिकुली से नुरिया, बीच में अगुआ पंचारे मोरा टूटी गेलै सपनामा, मोरा टूटी गेलै सपनामा। सब सपना टूटि गेल आ बियाह दान करऽवला बेटी हमर भऽ गेल। एगो बात कहै छी, जकरा घरवाला छितो है तकरो घरमे वएह कलह देखै छी। कैला जब बेटा बेटी बिगड़ि जाइ है तऽ हम तो नाम लगबै छी घरवाला के, वएह मसरुआ ढौआ दऽ कऽ बिगाड़ि देलकै। नहि आ सुधरि जाइ है तऽ कहै छै गे दीदी के बड़े मेहनत कैली या, हम ही बच्चाके सुधार लिया। नहि, बेटा बेटी बिगड़ै है ओहिमे मेन हाथ मतारिके रहै है दीदी। कैला तऽ मरद उपजाबे धान तब मौगी लछुमान। यदि मरद देश कोष कमाइ ला नहि जत तऽ खैबे कथी? जब तोरा खाय ला दै हो आ घरमे रखै हो तऽ अपना बच्चाके ध्यान नहि। बेचन मुखिया शहर घाट के या बौआ या कतऽ छी? दूर जाउ जी, निरला जागै 200 रुपैआ देलकै या भौजाइ के। कही तऽ देबो के चाही तऽ हजार हजार में बाजार लगै कि 200 में तऽ कुछो नहि होतै। बुझलही, हम एके गो बात कहबो जे तो जखन कमा के घरवाला दै हो तऽ घर के रक्षा सुरक्षा, ई समाज के की इज्जत है, की प्रतिष्ठा है, सब तऽ हम तो बुझबी ना। कह बियाह करऽ वाला बेटी भऽ गेल, कह तऽ कोनो मौगी मर्दबा जे हाँ कलकतिया वाली बेटी के देखलियै फला चौक में कोनो छोरा संगे बतियाइत। नहि, कोइ नहि कहि सकैया। ओकरा हम एहन शिक्षा देने छियै दीदी से बाते छोड़, केकरो घर के देल उसारल खाइयो नहि दै छी। पहिले जमानामे खाइ दै गाय। देखी गए गे, लाज लगलै हमरा देर के 500 रुपैआ देलकै। जीबू जीबू बाबू सोना हमर। हाँ देखी, केकरो घर के पहिले जमानामे खाइ नहि दै ककरो कोइ। धिया पुता के तऽ अरबै देख, आ यदि बुझै बच्चा लऽ लेतै तऽ बूढ़ पूरा नजर उतारि लै, पट दबर सुंघ कऽ थुक थुका कऽ फेंक दै। अखनी हम वएह करै छी। अखनी तऽ बेटा बेटी लोकके लुहकी लपकी डपकी भऽ गेलै। लोकनी कोनो सामान तऽ पट दबर लोकि लेतै ऊपरेसँ। ताहि दुआरे एहन समस्या एलैए। आ हमर दियादनी गै, हमरा दियादनीके बुझै छी, वएह घंघौर वाली है, घंघौर वाली हक्का हाकी के डाइन गे दीदी। दुर्गा पूजा में जे सब झिझिया खेलै छलौ तऽ हमर दियादनी खूब का बेटी रोटी कऽ कऽ गरियबै छलै। हम कहलियै अपना बेटीके, गे बेटी गे, दुनिया समाज बड़ी टाकी, केकरो घर तो जैबे कोनो रोक छोक नहीं हो, लेकिन अपन काकी के घर नहीं जाइए, हमर बेटी नहीं जाइए। हाँ एगो तऽ कहल एगो भगवान के कहलिए साँइ चलि गेल तऽ चलि गेल, साँइ के बदला में एगो बेटी हमर साँइ बनि कऽ है, हमर कहल करैया, हमर बात बुझैया। आ देखी ने एक भोरे निकललै या अखनी ओकरे चर्चा करै छी। कहने छियै बेटी ने प्राण है हमरा दीदी। कलकी रातिमे हमरा बेटीके बोखार लागि गेलै, हमरा मन केना दिन भेल गई दैया हमरा बेटी के बोखार लागि गेल। पट दबर अनबारी खोल लिया, थर्मामीटर निकालि कऽ अपना कखने धऽ कऽ ठाढ़ भऽ गेल।